केदली के कुशल हमरा कह के बता दियो। संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब, गुरु ज्योति बाबा कहल के राजा हे हो केदली में जे हमरा सुख भेलै उ सुख आब हमरा फिर एहि जीवन में नहीं मिलता। राजा ज्योति बाबा के आधार ने गिरही भवान आबै छै। चले पुरस्कार की ओर। संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब, आप हैं दिलीप ठेकेदार साहब, दिलीप साह ठेकेदार साहब दौलतपुर, श्रद्धालु की ओर से श्रद्धा के साथ बड़ी उदार दिल से शानदार 501 रुपये की पुरस्कार है। एक बार श्रद्धालु के नाम पर जोरदार ताली हो जाए। भगवान श्रद्धालु के मन की मनोकामना को पूर्ण करे। मां सरस्वती परिवार में बाल बच्चे को विद्या की भंडार दे। बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखे। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय हो दानी श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो। जीवता रहबई इया जीवत रहबई जीवत रहबैया दिलीप बाबू यो जीवत रहबई। जीवत रहबै। श्रोता बंधु ध्यान से सुनो, ऐ संसार में मानव के सब कुछ पैच उधार मोल जोल खरीद बिक्री से मिल जाए छै, लेकिन 5 गो चीज मानव के संसार में दोबारा नहीं मिले छै। कहबै कौन कौन चीज त ध्यान से सुनबै। ना जग मिली हे माता पिता, ना जग मिली हे सहोदर भाई बहन, नहीं संसार में मानव का दोबारा मां मिले है, नहीं बाबू मिले है, नहीं सहोदर भाई मिले है, नहीं सहोदरी बहन मिले है। एगो और रिश्ता पर ध्यान देबै जे कोई भी बाबू भैया के जब ब्याही स्त्री मर जाए छै, ब्याही स्त्री मरे के बाद बाबू भैया 5 गो शादी किया में कैले, 10 गो शादी किया में कैले, लेकिन ब्याही नहीं कहावे छै। हम यहाँ समदाही कहे छियै, या हमरा यहाँ के समाज में लोग बोल चाल के भाषा में कहलक कि फलना चुमौन कह के ले लिखे। बियाही नारी मानव के संसार में दोबारा नहीं मिलै छै। पांचों धर्म पांचों रिश्ता में सबसे बड़ा धर्म ये मां। जे my ऐ मानव बाबू के 9 महीना 13 दिन 27 मिनट 37 सेकंड गर्भ में रखिए, 10 हाथ के सारी सोयरी में सरा दैये, साल दू साल गंदा के पोछैये, अपना भूखी रह के my संतान के पालन पोषण करिए। अगर कोई my के 4 गो बेटा छे, अगर उ my गरीब छे, एक रोटी my कन्हो से बोइन का के लावे छे, मजदूरी का के लावे छे, वही एक रोटी के 4 टुकड़ा का के चारों संतान में बांट दे छे, अपना my भूखी संतोष बन के रह जाय छे। जे बाबू सबके जब जिंदगी बचते ने तो बुढ़ारी में हमर सहारा बनते। ओई my के बाबूजी नहीं भूलो, जे बाबू देश विदेश प्रदेश से कमा के लावे बाल बच्चा के पालन पोषण करिए, ओई बाबू के भी नहीं भूलो। ओना तो बाबूजी जमाना गड़बड़ भए गेलैया। पूर्व समय में हमर बूढ़ा बाबा सब फकरा में कहे जे उपजही पुत्र पिता के धर्म में आ खेती उपजे अपने कर में। लेकिन आइ काल्हि के नौजवान बाबू भैया सब वही बात के उल्टा दल के सीधा विपरीत कह दिल। आइ काल्हि के नौजवान बाबू भैया सब जग संगी साथी के साथ में चलल त आपस में बोलल गे जे जिए पुत्र पिता के पिटने आ खेती उपजे यूरिया छिटने, जमाना सरकार बदल गई है। धरती सब के my होई छै, आसमान से बढ़ के पिता होई छै। हमरा my बहन के लिए भगवान से बढ़ के पुरुष होई छै। कहबै कोना तो पुरुष के सेवा कै के सती अनुसुईया ब्रह्मा विष्णु महेश के 6 महीना के बच्चा बना दिल के सब जाने ही पति के भक्ति में कत बड़ा दम छे। सज्जन वृंद माँ बहन बाबू भैया सब तो सब के भूल जाब तो भूल जाब, लेकिन माता पिता के सेवा करने नहीं भूलो। जीवत रहबैया, जीवत रहबैया, दिलीप बाबू यो जीवत रहबई। माता पिताजी के सेवा कर करा। ये भगत सुनई बाली दौलतपुर ग्राम के देवी तुल्य माता बहान सा। ए माता पिता तो जन्म दिलक ये, माता पिता के सेवा तो करिए पर, लेकिन घर में जाई इष्ट देवी देवता के भजे हेबे, घर में जाई इष्ट देवी देवता के पूजे हेबे, ओहो इष्ट देवी देवता के पूजा के नहीं भूलो। ध्यान देबै ठाकुर बाबा के बाबा कारू के, बाबा धर्मराज के, ठाकुर बाबा के पूजा करात रहबे। जाओ। बोलो बोलो भक्त और भगवान की। राजा चंद्रबली गुरु बाबा के आदरणी आबै छै गृह भवन। रानी चंद्रावती के नजर गुरु बाबा पर पड़े छै। रानी चंद्रावती गुरु बाबा के चरण पर गिर के आ जार बेजार रानी चंद्रावती काने लागले। संत शिरोमणि श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब, जार बेजार रानी चंद्रावती काने। गुरु बाबा रानी चंद्रावती के धीरज बनावे, हे पति वार्ता ने काना ने आंख सासु गिरावा। पति वार्ता घर आंगन के ढोरो निपा। राजा चंद्रबली के कहे तू चादर में अरबा छत पान सुपारी तुलसी के फूल लाल चल जा समाज के द्वार। प्रत्येक समाज के घर घर आंगन आंगन जाके दल फुलहकार दादी हो जे आए हमर गुरु बाबा के दिली जंगल से लिए हमर बेटा 6 वर्ष 2.5 महीना के मरल छे, ओई पांचों बेटा के हमर गुरु बाबा जिला देते। राजा काने लगले, गुरु बाबा समाज के लोग हमरा आग पानी ऐनाय जैनाय ठाकुर कमार सुतिहार ढाठने छे, कोना समाज के द्वार हम जेबै। ध्यान देबै। राजा चंद्रबली के गुरु बाबा कहल के राजा तू समाज के बारे में छो कि समाज तोरा बारे में छो से बोलो। राजा कल के गुरुदेव समाज के लोग हमरा बारे में छे। तो गुरु बाबा कल के जब समाज के लोग तोरा बारे में छ, समाज में कोनो उत्सव हेतै यज्ञ परोजन हेतै तोरा नहीं कहता, तू समाज के नहीं बारे में छो। आए तोहर 5 गो बेटा जिंदा हेता, समाज के लोग के जानकारी देबहुन, हकार देबहुन, समाज के लोग का आमंत्रित करबहुन। राजा चंद्रबली, हेलो साउंड छोड़ दे। चादर में अरबा छत पान सुपारी तुलसी के फूल लेने जा समाज के द्वार जाय छै। राजा मन में सोचे जे पहले केकरा द्वार जाइए, किया त 6 वर्ष 2.5 महीना से आग पानी ऐनाय जैनाय ठाकुर कमार सुतिहार हमरा बार नहीं छे। राजा मन में सोचे जै समय में राजा रहिए ओहि समय में जे हमरा यहाँ गोबर उठावे रहे ओकरा द्वार सबसे पहले जाए, जे तनियो गो ओकरा ओहि समय के याद छै कि नहीं। संत शिरोमणि श्रोता बंधु दिलीप बाबू सागर करवे जे मंदिर के समय देवे हुनकर घोषणा करियो। अपने के बता दिल गेलै जे हमरो दूर जा पड़ते कार्यक्रम में। संत शिरोमणि श्रोता बंधु राजा चंद्रबली वही गृह पैत के द्वार जाय छै, आवाज लगावे घर छिए आंगन छिए बाबा द्वार पर अइयो। उ गृह पैत घर से निकले छै, राजा के अपना द्वार पर देखे छै, राजा के धक्का मार के द्वार से भगा दै छै। अनजतिया रे सब समाज मिल के तोरा आग पानी ऐनाय जैनाय ठाकुर कमार सुतिहार सब बारने छियो, फिर हमरा द्वार किया बिना बुझल एलीही। राजा कर जोड़ने छे, बाबा सुनियो ने, कल के कुछो नहीं सुनबो, हमरा द्वार पर मरर मंजन तोरा देख लेतो, मरर मंजन हमरो आग पानि बारि देते, चल सड़क पर खड़ा हो, वहां से बता किया एलही। राजा के धक्का मार के द्वार से नीचा कह दे छे, राजा काने समाज बाबा जे बेटा हमर मरि गेलै, बेटा के ने आग में जलेलिए, ने पानी में भसेलिए, ने मिट्टी में दफनेलिए, वह कारण सब समाज मिल के आग पानी एनाइ जेनाइ बारि देलिए हमरा। आइ गुरु बाबा हमरा द्वार अयलै, गुरु बाबा मरल बेटा के जिला देते, आन धन लक्ष्मी के लौटा देते, चलियो हमरा द्वार। समाज के लोग कहल के रे पपिया घिनुनमान जतिया, हे रे एक दू दिन के मरल लोग जिंदा नहीं होइ छै, आ तोरा बेटा के 6 वर्ष 2.5 महीना मरल भेलो ये, 6 वर्ष 2.5 महीना के मरल बेटा जिंदा होइ छै। भाग हमरा द्वार से। बाबूजी ओहि जगह से राजा जकरे अंगना राजा जाइ छै, द्वार जाइ छै, वएह फटकार के राजा के भगा दै छै। बाबूजी जहिना हमरा यहाँ के समाज में कुत्ता जाइ छै, हमरा यहाँ के घर आंगन हमर माय बहन कुत्ता के फटकार के भगा दै छै। ध्यान देबै, जहिना हमरा यहाँ के आंगन में घर के मुंह पर बिल्ली जाइ छै, हमर माय बहन वही बिल्ली के फटकार के भगा दै छै। श्रोता सज्जन वृंद, ध्यान देबै, कुत्ता और बिल्ली के तरह राजा चंद्रबली के लोग द्वार से फटकार के भगा दे। भागल भागल राजा जी आवे रहे, राजा के पाछा 2 4 10 गो बच्चा लग गेलै, जेना पागल के पाछा लागै छै। एने से मरर बाबा जाय रहे, मरर बाबा कल के कथी के शोरगुल छिए, क्या शोर मचा रही है। बच्चा सब कहे बाबा ए पपी हवा के आग पानी एनाइ जेनाइ बारने छिए ने अपने सब, ई पपी हवा अपना द्वार चलि एलै समाज में। मरर बाबा कल के रे घिनुनमा केकरा बुझ के समाज में एलही। राजा कर जोड़ लेलके, बाबा जे बेटा मरि गेलै, मरल बेटा के जिलाबै लए हमर गुरु बाबा एलै केदली जंगल से, चलियो ने हमरा द्वार। वह कारण दल फूल हकार दै ले लिए जे चलियो हमरा द्वार, आ हमरा गुरु बाबा के लीला देखबै। हम धर्म पर रहिए कि नहीं रहिए, सत्य पर रहिए कि नहीं रहिए, हमरा धर्म और सत्य के परख कर। मरर बाबा कल के रे पपी हवा, हे रे 1 2 दिन के मरल लोग जिंदा नहीं छै, आ तोरा बेटा के मरल 6 वर्ष 2.5 महीना भए गेलो ये, 6 वर्ष 2.5 महीना के मरल बेटा जिंदा है छै। जो बात राजा कानल कानल चलि दै छै। जी नहीं, जी नहीं, राजा चंद्रबली उ पहले यहाँ के बोल दिल गेलै। संत शिरोमणि श्रोता बंधु, राजा चंद्रबली ओहि जगह से श्रोता बंधु माँ बहन बाबू भैया सब, राजा चंद्रबली चलि दै छै, एक डेग जाइए दोसर डेग तेसर डेग जे राजा अयलै मरर बाबा राजा के इशारा क्या दे रे पपियाबा एने सुन तोरा द्वार जेबो। कल के बाबा तो चलियो न, कल के ओना नहीं जेबो। सुन हे रे तोरा गुरु बाबा में जौ सकती छौ क्षमता छौ, तोहर गुरु बाबा जे मरल बेटा के जिला देतो, वहाँ पांचों बेटा जे हमरा समाज में घूम घूम के दल फुलहकार देतो। वह मरल बेटा जो समाज में घर घर आंगन आंगन घूम घूम लोग के बोले तो दल फुलहकार देतो, तोरा द्वार पर जाए के लिए निमंत्रण देतो। राजा सुन तब हम सब राजा रे। अरे ताब ये हम सब रे। जइबे करबो पपिया हवार, आ जइबो राजा। अरे आय हो माया केरी, आय माया हो रोपे, आय हो कालिदासा हे। आय गई बेरी बेरी गई, आय बारा जय के रहियो। आय गई मालिन केरा बेटी आ गए तोरा, आय गए नहीं जो मालिन। Yeah! दाता धर्मराज की जय। भक्त और भगवान की जय। संत शिरोमणि श्रोता बंधु, हे माँ बहन बाबू भैया सब, चले पुरस्कार की ओर। आप हैं अभिनंद कुमार, दौलतपुर के निवासी हैं। अभिनंद कुमार के ओर से श्रद्धा के साथ बड़े उदार दिल से शानदार 21 रुपए की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करें। माँ सरस्वती परिवार में बाल बच्चे को विद्या की भंडार दे। बाबा भोले भंडारी भंडार को भरे रखें। जय हो दान श्रद्धालु की जय हो। जय हो दानी श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो। जय। आप हैं इंद्रजीत कुमार, हरिपुर के निवासी हैं। इंद्रजीत कुमार के ओर से श्रद्धा के साथ बड़ी उदार दिल से शानदार 21 रुपए की पुरस्कार है। भगवान श्रद्धालु के मनोकामना को पूर्ण करें। जय हो दान श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जय। दोसर के छोड़ देबै कहो गल गजब बात ये ने। शुरू भेलै 6 बजे तऽ 5:30 बजि गेलै। आ उचित होइ छै जे शुरू करै छै ओकर समय होइ छै, ओ भोग लगबै छै तऽ हुनका समय दियै, निकलने से नहि होतै। संत शिरोमणि श्रोता बंधु, चले पुरस्कार की ओर। आप हैं रामदेव शर्मा बतरान मुलगेन मंडली। ये रामदेव शर्मा बतरान, आपसे आग्रह है आप अपने मंडली के साथ आने की प्रयास करें। रामदेव शर्मा बतरान।